सादर प्रणाम। और हमरा लिखऽ नहि आबैए, तैयो हमर प्रयास रहैए जे हम किछु प्रयास करी। हमरा सुनऽमे आबै छल जे हम खाली प्रेम पर लिखै छियै, तऽ एहि बेर हम कोशिश केलियै किछु आओर टॉपिक पर लिखैके। आशा करै छी जे अहाँ सबके ठीक लागत। हमर कविताक शीर्षक अछि आब ओ गाम कहाँ। गाम आब ओ गाम नहि रहल, नहि रहल ओ मिथिला, हमर नेनपनके स्मृतिवला मिथिला। आब निठार चेतना शून्य अवस्था पसरल लागैत अछि चहुदिस, जतऽ कखनो भोर होइत छल बाबीक मधुर परातीसँ, ओ राग तान सुनितहि घरक लोकसभ उठैत छलथि फुरफुरा कऽ। जतऽ घरे घर बथान पर बान्हल रहैत छल गाय महीस आ बरद, आ बाड़ीमे उपजैत छल हरियर हरियर साग, आ लटकल रहैत छल मचान पर घेरा आ सजमनि, ओहि गाममे आब तरकारी कीन कऽ आबैत अछि हाटसँ, आ दूध सेहो पैकेटमे भरल वला। जतऽ चिड़ै चुनमुनी करैत छल कुचरैत छल आ धियापुता सब करैत छल किलोल, आ बूढ़ पुरान सबके रहैत छलनि बैसार, आब ओ दलान सेहो भम पड़ैत अछि। जतऽ नाना बाबा करैत छलखिन घूरक ओरियान जाड़क मासमे, आब ने ओ घूरक ओरियान रहल आ ने ओ घूरक पकलाहा आलूके स्वाद। जतऽ दीदी भगवती घरक सराय बाटी माजैत, काकी फूल लोढ़ैत आ माँ तुलसी चौरा नीपैत करैत छली हास्य परिहास, माटिक नीपल घर अङ्गना टाल चार ताखा जाँत कोठी सब कतहु बिलायल जा रहल अछि। किया किया तऽ आब आबि गेल अछि सभक पक्कावला घरमे गोदरेज। जतऽ माटिक चूल्हा पर चारनि पजारैत बाबी रान्हैत छली तस्मै, आब ओ चिनवार उपासे लगैत अछि बसिया दूध आ सोहारीक लेल। शहरीकरण आ भौतिकताक निशामे पलायन केनिहार सबके सेहो नहि लागैत अछि आब ओ गाम गाम सन, ताहि दुआरे नहि लागैत अछि आब मूड़न उपनयन दू संझू बरियाती आ भोज भात पहिने सन उत्साहपूर्ण। ओ गाम आब ओ गाम नहि, तैयो शहरबैया सबके रखटल रहै छनि शहरसँ गाम जा कऽ रहबाक लेल। किया किया तऽ गाम अखनो गाम अछि।